सम्माननीय अतिथिगण श्रीमान श्री नरेंद्र सावेकर साहब, संरक्षक श्री सतीश चंद्र ठाकुर जी एवं एहि सभागार में उपस्थित सब मैथिल समांग, मैथिलानी आ नेना भुटका सब सबके हृदय से धन्यवाद ज्ञापन करैत छी। अपने सबक उपस्थिति मिथिला समाज के असीम शक्ति प्रदान करैत अछि। एना धन्यवाद ज्ञापन एकटा बहुत कष्टप्रद काज होइ छै जे केओ छुटि नहि जायत, किनको हम छोड़ि नहि दियनि। धन्यवाद ज्ञापन में जँ कोनो कारणवश किनको नाम या किछु छुटि जाय ताहिके लेल क्षमा चाहब। विगत 11 वर्षसँ जहियासँ संस्थाके संस्थापना भेलै, संस्थापना कयल गेलै, स्थापना तहियासँ ओ वास्को क्षेत्रमे होइ छलै। सब मैथिल समाज सब समस्त गोवा क्षेत्रसँ जुड़ल छथि। जिज्ञासा ई भेलै जे एहिके ग्लोबल गोवा कयल जाय। मिथिला समाज गोवा तऽ छैहे, खाली ओ वास्को स्तरे पर वास्कोएटामे नहि होय, एना सबतरिके पोंडाके होइत, मापसाके होइत, पंजिमके होइत, मडगांवके होइत, हर क्षेत्रके मैथिल समाज हमरा सबके हरेक साल 11 वर्षसँ अहिना सहयोग दैत रहला और अबै छलाह है। लेकिन इच्छा भेल हमर सबके जे समांग और पाहुन जे पोंडा में रहै छथि, जे मैथिलानी पोंडा में रहै छथि, जे धिया पुता पोंडा में रहैया, तकरा आंगन में जाके कार्यक्रम करी जे समस्त गोवा स्तर पर एकर बृहद व्यापकता बढ़तै। आजुक एहि कार्यक्रम में सफलता के सफल होवे में समस्त मैथिल समाज के तन मन आ धन से सहयोग अति प्रशंसनीय अछि। आइ एहि अवसर पर स्मारिका के देल विज्ञापन जे विभिन्न क्षेत्र से खासकर बैंकिंग सेक्टर से या कैनरा बैंक हो या बैंक ऑफ बड़ौदा हो या इंडियन ओवरसीज बैंक हो या यूनियन बैंक हो, एहिके अलावा अपन समाजक जे समृद्ध हासिल केने छथि वास्को में, पोंडा में, पंजिम में, पोरबरी में, सब समाज के सहयोग जखन जेना आनंद सिंह जी भऽ गेलथि, बरना में बहुत पैघ इंडस्ट्री के मालिक छथि, हमर श्री सरोज चौधरी जी छथि जे पोंडा में स्थापित छथि, अमीर चंद पंडित जी जे कंस्ट्रक्शन क्षेत्र में अग्रिम छथि, हमर श्री बी सी कुंवर जी जे एकटा साई लीला इंटरप्राइजेस और अखन कोलर के एजेंसी चलबै छथि, हमर गोवा गोवा समाचारक नमिता शरण जी छथि, हमर सबके बापू संस्था चलबऽ वाला हमर सबके समान जे अखन पूरा संयोजक कला है पोंडा में श्री राकेश झा जी के नेतृत्व में जे चारू टीम है से सब क्षेत्रक समान सब हमरा सबके सहयोग केला है। या नॉन मैथिल में ब्लैक कैट श्री दुबल जी हो, श्री प्रधान जी हो या अन्य केओ जे छुटि गेल, सुजीत सिंह जी अपन मिथिला समाजक बहुत पैघ कर्मठ आदमी छथि, इंजीनियरिंग फील्ड में ग्रिल त्रिल बनबै छथि और समस्त समाज के सेवा करऽ के लेल हमेशा तत्पर रहै छथि। एहि समस्त विज्ञापन देबऽ वाला के लेल मिथिला समाज गोवा बहुत बहुत धन्यवाद ज्ञापन करैत अछि। आजुक अवसर पर धन्यवाद ज्ञापन करऽ चाहब अपन मिथिला से आयल कलाकार के टीम के जे अतः आबि कऽ समस्त मिथिला समाज के मैथिलानी के धिया पुता के पुरुष वर्ग के आनंदित कऽ रहल छथि और आगो आनंदित करता। अल्पाहार के उपरांत समस्त कलाकार टीम के मिथिला समाज गोवा बहुत बहुत धन्यवाद दैत अछि। आजुक एहि कार्यक्रम के सफल बनाबऽ में लगभग 2 महीना से तत्पर समस्त कार्यकारिणी के समान एवं खास कर पोंडा के समान राकेश झा जी, अमरनाथ झा जी, सरोज चौधरी जी, राजीव जी, चंद्रकिशोर जी, जयकिशोर जी सबक जे एकटा तत्परता छलनि तकरे परिणाम अहाँ सबके सामने में आइ छी। आइ कार्यक्रम हम सब सफलीभूत कऽ रहल छी। आजुक एहि अवसर पर कि समाज के समक्ष अपार हर्षक अपार हर्ष भऽ रहल अछि। हमर सभक मिथिला के बेटी श्रीमती रोहिणी झा मिसेज इंडिया घोषित भेली है। मिथिलाक ललना मिलना पहिने कहल जाइ छलै मैथिलानी एक के दायरा में रहै छथि, ताहू दायरा क्रॉस कऽ कऽ मिसेज इंडिया भेनाइ इहो एकटा गर्व के बात थी। हमरा सभक विद्यार्थी जे केओ गोवामे छथि, उदाहरण के लेल डॉक्टर लक्ष्य पूरा गोवा मेडिकल कॉलेज में गोल्ड मेडल हासिल केला है। समय समय कम है, समय कम एहि लऽ कऽ भऽ जाइ छै जे हमसब अपने आबऽमे विलम्ब कऽ दै छियै। कार्यक्रमके बहुत एहन बात छै जे कि हरेक बेर समय सारणी हमसब पब्लिश तऽ करै छियै, लेकिन हमसब समय पर समयके पालन नहि कऽ पबै छियै, तऽ समय अभाव भऽ जाइ छै। अंतमे स्मारिका जे छपल है मिथिला गोवा दर्पण, ओहिमे केवल गोवा और भारतवर्षमे मैथिल छथि तिनके नहि, विश्व भरक मैथिल मंचसँ लगभग 50 टा कवि और लेखक के हमरा रचना प्राप्त भेल है और एहिके लेल समस्त कवि और लेखक के मिथिला समाज गोवा बहुत बहुत धन्यवाद ज्ञापन करैत अंत में मात्र एतबे आह्वान करऽ चाहब जे अपन अपन परिवार में ज्यादा से ज्यादा मैथिली के व्यवहार करी, मैथिली भाषा के व्यवहार करी और आबऽ वाला जेनरेशन ई नहीं कहे जे मैथिली कोन भाषा छै। हमरा एकटा बहुत जाहि समय में समाज के स्थापना के पाछा के एकटा छोट दर्द बतायब। हमर एकटा दोस्त रहथि नेवी में, नौसेना में, ओ रहथि सीतामढ़ी के। हमरा पूछलथि, यौ मिश्रा जी, मैथिली भाषा केना केहन होइ छै, केना बाजल जाइ छै? हम कहलियै जे अपने जखन जे बाजि रहल छी से कोनो अंग्रेजी छै या मैथिली छै? मैथिली के कोनो क्षेत्र नहि छै। जँ भागलपुर में अंगिका बजै छै, कतौ बज्जिका बजै छै, केओ ठेठी कहै छै, सब मैथिली छै। मैथिली के एकटा रूप छै। मैथिली एकटा व्यापक भाषा छै जकरा 8 शेड्यूल में स्थान भेटल छै। मैथिली के दायरा कोनो सीमित नहि छै। मैथिली सबसँ पौराणिक भाषा छै। मिथिलाक्षर तमिलाक्षर के बाद सेकेंड लिपि छै, स्क्रिप्ट छै भारतवर्ष में। तैं अतोई कहि सब गोटा के फेरसँ मिथिला समाज गोवा के तरफसँ बहुत बहुत धन्यवाद ज्ञापन करै छी। जय मिथिला, जय मैथिली, जय गोवा। एकटा आग्रह करबनि राजीव झा जी जे केसरिया वाहिनी के उपाध्यक्ष छथि, हमर अतिथि कोंकणी बजै छथि। कोंकणी हमरा हिसाबे हुनकर मातृभाषा छनि, जेना हमरा सबके मैथिली से प्रेम है हुनको प्रेम कोंकणी से छनि। हम आग्रह करबै राजीव जी से दू शब्द कोंकणी में मिथिला के बारे में, मिथिला समाज के बारे में संक्षिप्त में कहि कऽ हमरा मुख्य अतिथि के एकटा छोट छिन संवाद कहथिन। राजीव जी। जय श्री राम, हर हर महादेव। मिथिला नगरी नमस्तभ्य नमस्तभ्य मिथिलावासिने नमस्तभ्य नमस्तभ्य जानकी माते नमस्तभ्य कर्मभूमि जन्मभूमि नमस्तभ्य। हम सब पहिने अहाँ सबके धन्यवाद करै छी जे पहिने अपन मिथिला के तो अपना मैथिली में कह दिए, लेकिन जामे जब मिथिला वाले के नहीं कहबै गोर लगे छै सबके, तामे तो मिथिला वाला सब हमरा से नाराज भए जेतै। सर तुमच्या तुमच्या खातीर स्पेशल सांगूंक सोदता की मिथिला ही जी आसा आमची नगरी, माता जानकीची ही जन्मभूमी आनी ही मिथिला ओनली बिहार हितून असो एक लँड असो न्हू की फक्त बिहारान आहा म्हणून, हे नेपाळ सुद्दां आदी पुराणांतल्यान जे आसा पळय नेपाळचे मॅक्सिमम एरिया, बिहार, युपी हे सगळे एरियेंतले मेळून एक मिथिला नगरी म्हणटा ताका। आनी ह्या मिथिला नगरीची मैथिल जी भाशा आहा ही भाशा संस्कृता उपरांत सगळ्यान प्युअर आनी सगळ्यान लवेबल भाशा म्हणून ही आमची मैथिली हे रिकॉर्डेड आसा सर। वांगडा जर आमी म्हणटा की फक्त फोंड्या तशें न्हू जाल्यार वास्को, मडगांव, फोंडा सगळ्या कडेन आमचे मैथिल लोक थंयसर मिथिला लोक आसा। मिथिलाची आनी एक मेन जे म्हणत तेंची जी कार्यकारणी आहा, संस्कार अशे आहा की खंयसरूय मिथिला वासी खंयसरूय गेले ते आपले संस्कार आनी आपली संस्कृती केन्नाच विसरना। आपल्या संस्कृती आनी आपले संस्कार घेवनूच फुडें सरता। आनी जशें तुमकां सांगलें की जन्मभूमी आनी कर्मभूमी आमच्या खातीर जितलो इम्पॉर्टंट जन्मभूमी आसता तितलोच इम्पॉर्टंट आमचो कर्मभूमी आसता. आमच्यांनी आमच्या जन्मभूमी खातीर, मिथिला खातीर आमी जे कितें करता, संस्कार आनी संस्कृती घेवन फुडें सरल्या, तशेंच आमच्या जन्मभूमी खातीर आनी आमच्या कर्मभूमी खातीर जे कितें कार्य करूं शकता आमी तें करपा खातीर मिथिलावासी सदांच फुडें आसतले. आनी सर, तुमकां धन्यवाद दिता की तुमी आयज मिथिला ह्या मिथिला समाजाच्या प्रोग्रामान येयले, तुमच्यांनी आमची शोभा वाडयली, त्या खातीर तुमकां कोटी कोटी धन्यवाद करता. आनी वांगडा सर तुमकां सांगता, फुडच्या येवपाच्या इलेक्शनाक पूर्ण मिथिलावासी तुमच्या वांगडा सदांच उबे आसतले. Thank you sir. बहुत बहुत धन्यवाद.